झा तिनका गोली मारि देलकै, एकटा छोट बच्चा छै तकरा गोली मारि देलकै। बमबम झा, शंभू झा, एगो छोट बच्चा छै, ओ तीनू डीएमसीएच में छै। डीएमसीएच। जी जी जी। आ बाकी बिमला देवी 75 45 साल, अशोक झा पर दुनू। तऽ अहाँके झंझारपुर प्रशासन से की उम्मीद यऽ, प्लस मधुबनी एसपी साहब से की संदेश देबऽ चाहै छी? एहिमे तऽ जे कड़ा से कड़ा जेना हम सजा दैके कोशिश करबै, ओहिमे हमरा पूरा मदद करत जे एहन जगह। लेकिन ई पता है, 8:30 बजे में घटना भेलै, जेनाकि हमरा कहलक अहीँके परिजन से 10:30 बजे थाना नहि एलै। एहिठमा दारू कांड होइ छै तऽ आधा घंटा में थाना पहुँचे छै, 500 बोतल पकड़ा गेलै, दारू भेलै 1 घंटा में प्रशासन लेट कए कऽ 600 बोरा दारू पकड़ल। लेकिन गोली कांड में 2 घंटा पर प्रशासन लेट भेलै, तऽ एहि पर हम चाहबै 2 लाइन एसपी साहब से की रिक्वेस्ट करऽ चाहै छी? इएह जे की कहै छै, जे लेट भेलै ओ तऽ जे गुजरबा छलै गुजर, लेकिन आब जे किछो हेतै, जे हमसब चाहै छियै, न्याय चाहै छियै, ओहिमे हमरा पूरा मदद करत। ठीक छै। पूरा पूरा ओहिमे हमरा सपोर्ट करत। ठीक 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 छै, धन्यवाद। हँ, सिक्योरिटी सिक्योरिटी से जे आदमी 5-5 टा लाश गिरा सकैया, 5 टा लाश नहि, लाश 2 टा एखन भेलै, 3 टा, ओहि आदमी से तऽ आब पूरा परिवार के और सिक्योरिटी पूरा परिवार छै। दिन के 8:30 बजे हम एसपी साहब से चाहै छियनि जे पूरा पूरा परिवार के सिक्योरिटी देथिन, पूरा परिवार के सिक्योरिटी एखने से देथिन। हँ, दिन के 8:30 बजे 9 बजे घटना होइ छै और संज्ञान लेलाके बाद 2 घंटा के बाद थाना अबै छै। तऽ एहिसँ अहाँ चाहै छी कि बाकी जे अखन जिंदगी बचल छै, जे चलि गेलखिन माँ बेटा जे एकलौता पुत्र रहथिन चलि गेलखिन, लेकिन बाकी जे जिंदगी बचल छै ओहि थाना क्षेत्रके, ओहि गाँवके, प्लस ओहि समाजके, जे आखिर हुनका कनि सेफ्टी मोड इएह ने कहऽ चाहै छी? इएह कह। हुनकर जेना लड़का आबै छथिन जी, ओ पढ़ै छथिन एमबीए मे, हमरा सबके इहो डाउट यऽ जे भऽ सकैए ओ कतहुसँ अगर नहि पकड़ेतै तऽ ओ हुनको पर गोली मारि सकै छै। तऽ ओ पूरा सिक्योरिटी चाही, ओ सिक्योरिटी चाही। ठीक से कनि एसपी साहब। ठीक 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 छै। प्रशासन से इएह उम्मीद यऽ जे ओना तऽ बिहार सरकार एखन एस्टेब्लिश भऽ गेलै हँ, जे सपना रहै जे फेरसँ गठबंधनमे आबि गेलै, लेकिन गठबंधन भेलाके बादो वएह शासन प्रशासन के हाल छै जे पिछला 90 दिन पहिने रहै, जे 45 दिन पहिने। धन्यवाद, सब गोटाके प्रणाम करै छी। जय जय मिथिला, जय समाज, जय बिहार, जय जय हिंद, जय भारत। बढ़ैके कोशिश करी, अपन सच्चाइ पर में आगाँ बढ़ैके कोशिश करी। आइ अगर अहाँ ओहने मर्द छलहुँ तऽ अहाँ गोली चलेलाके बाद अहाँ सामना खड़ा रहितहुँ, ईमानदार जकाँ रहितहुँ, चोर जकाँ नहि भागि जैतहुँ। अहाँ चोर जकाँ किया भगलहुँ? अहाँ कते दिन भागल रहब? ई चीज एहन होइ छै खूनी केस, अहाँ कते दिन भागल रहब? अहाँ जतऽ रहबै ऑल इंडियामे रहबै, ऑल इंडियासँ अहाँके केस बना देतै। की होइ छै, बड़का कुत्ता जे हइ ने तकरा तक याद दिला देत। अहाँ टेंशन नहि लिअ। अहाँके जकरा गोली मारि ओ तऽ चलि गेलखिन, ओ चलि गेलखिन। आओर माता रानीसँ कहै छियनि जे छथिन तकरा भोगऽ दो, मतलब वंशके केओ रहतै जे बारिश छै जे रहथिन हुनका भोगै कोनो बात नहि। लेकिन अहाँ सोचू जे कि अहाँ घुटि घुटि कऽ जिन्दगी जीबै छी, जे कुत्ता जकाँ भागि गेलहुँ। कुत्तो नहि भोगै छै, कुत्तो अपन दुम अगले बगलेमे हिलाबैत रहै छै, एना नहि कतहु भागि जाइ छै। जे काज अहाँ केलहुँ की कहब, सब गोटाके गोर लगै छी। जय मिथिला, जय मैथिली। एतबी बातके साथ अपन वाणीके विराम दै छी और अहाँ सब गोटाके गोर लागै छी। और इएह रहै जाय जायब, जमीन विवाद लए एतेक बड़का घटना नहि करब। एहि लऽ कऽ अपना खुद जीब तऽ नमके रोटी खायब, स्टेशने पर रहब, रोडे पर रहब, ओ बढ़िआँ बात छै। जिन्दगीसँ प्यारा दौलत नहि छै, ठीक? ताहि दुआरे दौलतके लेल एतेक नहि मरबाक चाही, सम्हरिए कऽ करब, ठीक? सब गोटाके गोर लागै छी, तहे दिलसँ धन्यवाद करै छी। जय मिथिला, जय मैथिली। नहीं। जी, ये इनका इनका नाम क्या हो गया? अशोक झा। अशोक झा, ठीक। हम नहीं आएंगे आगे में, हम आपको लेना भी नहीं है भैया, हमको वहाँ पे कल मेरा रिपोर्टिंग हो गया, घर घर पे हमको। ले ले लो थोड़ा उधर घूम के ले लो। कोनो बात नहि, चैनसँ देखियौ, घरसँ पैघ छै जिन्दगी आदमीके। हमर नाम अंजलि झा, मिथिला समाचारसँ हम अंजलि झा बजै छी। अहाँ सब गोटाके गोर लागै छी। घर कोनो पैघ चीज नहि छै, जिन्दगीसँ पैघ घर छै। आइ हुनका मारि देलकनि हँ, ओ चलि गेलखिन, आइ ओ चलि गेलखिन, आइ ओ घर लऽ कऽ की हेतै? किछु नहि हेतै। आइ जे ओ सुख करितथिन, बनेलथि एते सपनासँ देख कऽ, लेकिन ओ भोग नहि कऽ पेलथि, भोग नहि करऽ देलकनि। तऽ जमीन आओर घर कोनो पैघ चीज नहि छै। बेटासँ धन भऽ जाइ छै, लेकिन धनसँ बेटा नहि होइ छै। जे माँ आओर बेटा घरसँ गुजरि गेलखिन हेँ, आइ गाँववलाके, एहि टोलके, समाजके की बीतैत हेतनि ओहि उपरमे? किएक तऽ एकेटाके साथ ई चीज नहि भेलैए, सभके लेल भेलैए। लोक की कहै छै, समाजमे घटना या दुर्घटना किछो होइ, सभके लेल होइ छै। अच्छो बात जेना होइ छै, ककरो बेटा एस पी बनै छै, डी एस पी बनै छै, तऽ खुशी मिलै छै जेकि हँ आइ हमर बेटा मतलब ई चीज बनल हए, बुझलियै? तऽ हम तऽ इएह कहब, आओर कातिल एहन, अपन कातिल एहन नहि हेबाक चाही। आइ ऊपर मुँहे अहाँ भेलहुँ, आइ अपना नून रोटीके लेल अहाँ करितहुँ, अहूँ मेहनत करितहुँ। ओ मेहनत कऽ कऽ ने, चोरी कऽ कऽ तऽ नहि, डकैती कऽ कऽ तऽ नहि, ककरो मारि कऽ तऽ नहि बना लेलखिन महल। ओहि हिसाबमे, ओहि हकमे, ओहि हुनरमे अहाँ आगाँ नहि बढ़ि पेलहुँ, अगिला आगाँ बढ़लै तऽ अहाँ गोली चला देलियै। ई अन्याय एहन नहि हेबाक चाही। एहिसँ घोर घोर अन्याय आओर की कहल जायत एहिके लेल, बुझलियै? आओर प्रशासनके हमरा काल्हि खुना पता लागल, हमसभ रही सदरमे जहन जे तुरन्त कहाँदन फोन जे केलखिन, गोली स्टार्ट भेल रहै, तऽ प्रशासन 1 घंटाके बाद एलखिन। लेकिन प्रशासनो नाम परमे घृणा, ई प्रशासनके काज नहि भेलै। लेकिन अहाँ दारूके पेटी देखा दियौ प्रशासनके, एक बेर फोन करियौ कि दारूके पेटी एतऽ छै, देखियौ प्रशासन तुरन्त अहाँके आबि जायत, 5 मिनट नहि लगायत। लेकिन जहन एतऽ आदमी खतम भऽ गेलै तकर बाद प्रशासन एलै जे अपन ड्यूटी हम पूरा करै छी जे हम एलहुँ। लेकिन ई नहि चलै छै। आइ अगर अहाँके एना आम बात अइ ने, पी कऽ लड़ाइ झगड़ा करू दादी, तऽ प्रशासन दौड़ कऽ आबि जायत जेकि हमरा पैसा लेबाक अइ, अहूँ पार्टीसँ लऽ लेत, अहाँके लऽ कऽ चलि जायत अन्दर, थाना लऽ कऽ चलि जायत, जेकि की जाय 5 हजार 10 हजार 20 लाख 25 हजार हम लऽ लेब। आ एहिमे बुझलकै गोली बन्दूकमे हिनका पहिलेसँ पैसा